आदरणीय दर्शकवृन्द, तऽ वार्ड 1 मे किछु व्यक्ति सबके, जिनका सबके घर अपनेके डूबि गेल छै, जे घरोमे नहि जा सकै छथिन, ओहि व्यक्ति सबसँ बात करि रहल। हमर घर ओतऽ भेलै, उहे खजूर गाछ लए हरियरका गेटवला, पानिमे डूबल है सर। ई हमरा जे है से मोटरसाइकिलो डूबि गेलै, लत्ता कपड़ा धान चाउर सब डूबि गेलै, कथू नहि हमरा रहि गेल सर। पूरा एकदम बेघर छी। हमरा दानो पानी कुछ नहि खाइके लागी। हमरा कोइ नहि सहयोग केलकै सर, एको रुपैआ नहि, कोइ अभी तक लए कोनो सहयोगी नहि मिललै सर। घरमे अखन जा सकै वाला अवस्था तऽ नहि? नहि, अभी पानी पूरा है सर। हमरा सुन देखबे करै छी अपने, जायल वाला अवस्थे नहि है, तऽ केना कऽ घरमे जाब? हम छोटा एक छोटा सा कबाड़ा खोल के बैठे छलियै सर। हम सब बुढ़ा बुढ़िया दुनू आदमी बाल बच्चाके जीबै छलियै। कपिलेश्वर घर भेलै हमर। हाँ, इहे कबाड़ा छै। चारू बगल पानी छै एकदम। घटना घटना बगल सब दहा उहा के बहुत सामान भागि गेलै सर। हमरा सबके बहुत समस्या पड़ि गेलै कि बाल बच्चा केना खिएबै, कथी जिएबै, से हमरा सबके समझमे नहि आ रहलै आब। नहि, कोनो सहयोगवला बात नहि भेलै। से हमरा सबके देखै छी धियापुता सब कथी खैतै? आइ 4-5 दिनसँ ओहने दौड़ बरहा करै छै, बुझली। जबमे दहाइयो गेल है बहुते। सर, एहने सब डूबि गेलै, बहुते घर डूबि गेलै, बहुते। कतहु नहि, सब बर्बादी घरमे भऽ गेलै। से आयल तऽ बहुत क्षति बुद्धियो है आ पानि छलै पूरे रोडे पर। आइ जहिया सब अथी भेलैए तहियासँ कहियो नहि ग्रेविल त्रेविल रोड तोड़ कोनो व्यवस्था नहि। आदमी पानिमे हेल कऽ जाइए ओहि साइडसँ। एहि घरके तऽ अपने देखबे करै छियै। हमरा सबके खाना खाइ लए तक लए नहि अथी मजबूरी हइ। सब चीज तऽ देखै छियै। पानि पानि ढुकि गेल हइ। समस्या इहे भऽ रहल हइ कि घरमे पानि ढुकि गेल हइ, घर हमर सब टूटि गेल। कथी कहब, गरीब आदमी छी हम सुन। घर तऽ हम गिरे गेल है। हम सुन जे बाले बच्चा भागल छी घर छोड़िके। कतऽ रहि रहल छी अखन? हम रहै छी अभी जे कुटीमे रहै छी आ धियापुता एन्नी ओन्नी चलि गेल। रातिमे सुतऽ पड़ल। कोनो सहयोग आयल कि नहि? सहयोग कोनो नहि आयल। बहुते खराब समस्या है। घरमे रहै नहि चाहै छियै। पानि घुलि गेली घरमे, भागि जाइ छियै रातिके। खाना तोली भनसा करऽ तोलीके नहि दिक्कत हइ। बच्चाके सबके अथी राखऽमे केहन तऽ कते मतलब? बहुते तकलीफ, बहुते तकलीफ है। धिया पुता नहि रहै है के, धिया पुता रहै है कुटीमे। बाढ़िमे बच्चा सब चलि गेलै इसकुलमे, हमसब छी घरमे। भरि छाती पानि घरमे रहलै हुलल। तऽ हमरा सबके बच्चाके खाइके तकलीफ भेल तऽ इसकुलमे पठा देने छियै। हमसब बुढ़बा बुढ़िया छियै हन से एते एते पानिमे बच्चा सब केना रहतै? दहाइ लए रहौ। तऽ हमसब सबके बेलगा देने छियै इसकुलमे। हमसब एते एते मुरही लबै छी, चूड़ा लबै छी, फाँकि लै छी, खा लै छी, पानि पी लै छी। मेघे ने बच्चा भेल, सब गोरा उठा पुठा के हमरा घरमे नीचा भेल बच्चा तऽ ऊपरी चौकी पर धैलक। कए दिन भेलै बौआ? बृहस्पति के राति नहि भेल बौआ। बृहस्पतिे दिना पानि पड़ि गेलै। बृहस्पतिे दिना से दशा दशा, न देह पर कपड़ा न लत्ता। दोसरो दोसरो गोरा से हमरा नुआ लत्ता कपड़ा देने हेबे। सब चीज भीज गेल हेबे, कपड़ा लत्ता सब। हमरा अपना नहि हेबे कपड़ा। घरमे एखन ठेहुन पानि हवे। एखन सब सब लत्ता कपड़ा भीज गेल हवे। एकटा डाँरमे है सेहो सुखल है आ ओ आब सुखैली आ देखियौ आ सुखै हवे। हमरा सबके बच्चा सबके कते तकलीफ है। नीचामे पानि, ऊपरे चौकी है, केकरो मचान है, केकरो बाँसके खुट्टाके मचान बना लेने, ओहि पर रहै छी। कोइ सहजोर हमरा सबके नहि देल है। वोट लिए करै है तऽ कहै बाउ हौ, दादा हौ, हमरा बालू जिता दा। सबके एते ग्रुप छा, जते छा टोला माला, ने तऽ माय छा, दीदी छा, कहि के लऽ जाइ। अभी तक ले हमरा सबके सामने नहि खाड़ नहि होइए। दर्शक मित्र, ई देख सकै छी 13 नंबर वार्डमे कोन तरहे घरमे पूरे पानि पैसि गेल छलै। एखन थाले थाल जे छै से अभी धरि घरमे कदम धरऽवला अवस्था नहि छै। एहन देख सकै छी एहन। पानि बहुते रहलै घरमे, बुझली। सब चीज दहा गेलै। धिया पुता सब घर द्वार सब टूटि गेलै। खाइके अखन बहुते तकलीफ हइ, बुझली। घर सबमे पानि बहुते बहुते रहलै पैसा। सबके घर टूटि गेलै। हमरा सबके घरमे पानि ढुकि गेलै। बच्चा सब लेके इसकुलमे चलि गेलियै सुते। हम पूरा घर द्वार खाइके लिए हमरा सबके चाउर दालिमे पानि पैसि गेल है। हमसब कथी खाउ? ओहिके लागि हम बच्चा सब लोग सुतेके हमरा सबके तकलीफ होइ है, तऽ हमसब सरकारी इसकुलमे जाके सुतलियै। घरमे पानि उनि सब ढुकि गेल, टाट पर सब टूटि फाटि गेल, चूल्ही तुल्ही सब टूटि फाटि गेल। बच्चा सबके तकलीफ भऽ गेल सुतऽमे, जाकऽ इसकुलमे खाहोमे तकलीफ भऽ गेल आ जाकऽ इसकुलमे सुतल रहली। घरमे बहुते आ गेलै। बच्चा सब कठुआइ है, नहि भात नहि कथू बनै है। चूल्ही उल्ही सब दलहा गेलै। पानिसँ घर भरल है, टाट उट सब गिर गेलै। आब हमरा सबके सुते ला तकलीफ भऽ गेलै, तऽ इसकुलमे जाके सब जनता सुतलियै। फेरो अभी एलियै तऽ चूड़ा उड़ा खा के रहि गेलियै। बहुते समस्या है। हमरा सबके घरमे पानि है, जाइके आबऽ तक ले ठाउँ नहि हमरा सबके। ओहिमे चूड़ा उड़ा खा के हमसब आबऽ तक ले छियै। खाना बनाबैके बहुते कठिन है हमरा सबके। नहि कपड़ा लत्ताके दे साधन, नहि कुछो, अभी भीजल। इम्हर अथी केहन छै बच्चाके? बाल बच्चाके बहुत तकलीफ है, नहि खाना, नहि रहैके ठेकाने, नहि कथू, नहि इसकुलमे नहि रहै दै सरकार। वहाँके नेतो सब नहि बढ़िआँ है, बुझली? के नेतो सुन सहयोग करऽ नहि कोइ आयल। के करत? ओनी टीशन दिसन चूड़ा उड़ा भी बटेबो कैले, एने कथू नहि बटेले या। ओढ़ना बिछौना सुन देलकै या, यानी हमरा सबके कथू नहि देलकै। एतऽके नेताके की कहै लए चाहै छी हमसब? घर टूटि गेल, घर बना दो हमरा सबके। अभी पानिमे अथीमे भागल छी इसकुलमे। अभी खाना खर्चाके ताले लागे हमरा सबके तत्काल लग दो। आदरणीय दर्शक, तऽ ई देखलियै जनकपुर के अनेको वार्डमे बाढ़िसँ पीड़ित आदमी सबके, जिनका घरमे पानि चलि गेल छलनि हेँ, से आदमी सब अखनो कते तकलीफमे छै। एतऽ वार्ड नंबर 13 के आदमी सब जे छै से इसकुलमे जाकऽ रहऽ लए बाध्य भऽ गेल छै। अपन धियापुताके लऽ कऽ इसकुलमे जाइ छै, ईटा पर खाना बना रहल छै। घरमे अखन धरि सहयोगके नाम पर कोनो सहयोग नहि आयल छै। तहिना उम्हर वार्ड नंबर 1 मे सेहो इएह अवस्था छै जे आदमी सब अपना घरेमे नहि जा सकैए। दूर पूरे घर जे छै से पानिसँ घेरा गेल छै। एहन अवस्थामे आदमी सब अखनो रहि रहल छै। कते आदमी स्टेशन पर रहि रहल छै, लेकिन जे छै सहयोग अखन कोनो किसिमके सहयोग कतहुसँ नहि भेट रहल छै। तऽ ताहि लऽ कऽ आदमी सब जे छै से अखन जे आदमी पीड़ामे छै से छै। एतबे कहैत कैमरा पर्सन आकाश झा के संग हम राजेश झा राज, अपन टीवी, जनकपुर धाम।